मिथिलाञ्चल के जान निमन नया स्टाइल देखा जाए। अभी तो नया स्टाइल। चलिए, लाइव आ चुके हैं हम लोग। ढोरबा जी। ऐसा ही आलत। चलिए, जो है सो नहीं, इसको हम करते हैं सेटिंग तब तक, जब तक आप लोग जो है सो श्रोता बंधु का देखिए आ चुका है। नमस्कार सब गोटा के, गोर लगै छी। इसको हम ठीक करते हैं। नमस्कार, प्रणाम सब गोटा के, बच्चा के प्यार भरल आशीर्वाद दै छी। कहू, कोना छियौ अहाँ सब? हाय सब गोटा के, एके बार हम हाय बोल दै छी, किएकि तऽ मतलब मैसेज बहुत ज्यादा आ रहल यऽ, नाम पढ़ऽमे कनि प्रॉब्लम होइया, ताहि दुआरे। बाजो नहि यौ, कुछो कुछो कहियौ। हम की बजबै यौ सरकार? केहन छी अपने सब सरकार? नमस्कार आ शुभकामना दऽ रहल छी बाढ़ि के। बाढ़ि के एहि लेल शुभकामना दऽ रहल यऽ कि बाढ़ि में तऽ लोक मछली ज्यादा खाय के मिलै छै, तऽ खूब अच्छा से मछली चावल खाउ आ घर में रहू। की करबै? कतौ दूरो नहि जाय पड़तै, बाड़ी में बेचारा उपैछ लेतै खड्डा। बाढ़ि तऽ अबै छै, लेकिन मछलीके बहुत सुविधा दऽ कऽ जाइ छै। मछली खायके खूब मिलल की, भले दहि गेल, दहि गेल, चलै छै, लेकिन मछली मिलल खूब। कुछ भेल छै कि? कमेंट नहि पढ़ल जाइ छै ने। ई रोटेट नहि भऽ रहल यऽ, जाहिसँ कि कमेंट पढ़ैमे दिक्कत आबि रहल छै ने। ढोढ़ाइ बाबू, अहाँ किछु बाजि नहि रहल छियै। आइ खामोश खामोश किए छियै? आँय, खामोश खामोश किए छियै? खामोश की रहबै, घर पर चिंता लागल है। ओ। बुझली? आ घर से ज्यादा तऽ बाढ़ि के चिंता लागल यऽ कि हमर श्रोता बंधु नीक छथिन कि नहि, गाम घर में पानी घुसल, कोना छी अहाँ सब यौ, तनी बताउ। अहाँ सबके ज्यादा चिंता लागल यऽ ढोरवा जी के ना? हिनका सबके पता करबाक चाही कि हम सब कोन स्थितिमे अभी रहि रहल छी, वीडियो कोना बना रहल छी। चाहे बाढ़ि रहे, चाहे आंधी तूफान रहे, चाहे जो भी प्रॉब्लम रहे, लेकिन हम सब अहाँ सबके बीच वीडियो बना कऽ लेबे करब, देखबे करब हमर सबके वीडियो के। केतबो मुसीबत आबै छै ने हमरा सबके ऊपर, तैयो हम काज करनाइ हमसब नहि छोड़ै छी, कियाकि और अहाँ लाइक, कमेंट, शेयर। अहाँ सबके प्यारे एतेक मिल गेल यऽ कि मन नहि करैए कि एगो शूटिंग बंद करती। ताहि दुआरे बाढ़िओ वाला वीडियो आब लऽ कऽ आबि रहल छी, देखब। पानि तऽ हमरो सबके इधर आबिए गेल छै। बाढ़ के स्थिति है तऽ बाढ़ि वाला भेलै, की कहै छै, बोलबम वाला भेलै। हँ हँ ई सब जे वीडियो अहाँके देखायब हम। कतेक आदमी कहै छलखिन धन रोपनी वाला। धान रोपनी तऽ वाला जे धान रोपनी सीजने वाला छै। तऽ हमसब कोशिश करब, लेकिन जानै छै एतेक नहि पानि भऽ गेल छै, बाढ़ि वाला जे खेती सब तऽ एखन छै नहि ओहन जे रोपऽ वाला मिलतै। सब बाहर से तऽ दिया सब। तऽ देखबै, अगर हमरा सबके बहुते कमेंट केलखिन हन सब कि धन रोपनी वाला वीडियो चाही, अगर हमरा सबके मिलल कहीं ओइसन जगह तऽ हमसब जरूर कोशिश करब, आर नहि भेल तऽ की करब, पानि एते छै जे मुश्किल छै। ढेरवा का रियल नाम क्या है? ढेरवा का रियल नाम पूछ रहा है ढेरवा जी। वो हम नहीं बता सकते हैं, वो हमारे पिताजी बताएंगे मेरा ओरिजिनल नाम क्या है। क्योंकि जब से जन्म जन्म लिया है तब से ढोरबे जी पड़ा है इसको। जी जी। नमस्कार, प्रणाम श्रोता बंधु। देख रहल छी आइ अहाँ सबके चहिता कलाकार ढोरबा बुधनी दुनू गोटे के अनलहुँ हन अहाँ सबके पास में। संग ही एगो नव कलाकार सेहो छथि बीच में, देख रहल छी। संग ही एगो नव कलाकार सेहो छथि बीच में, देख रहल छी। हिनको भी नया वीडियो काल्हिसँ शूटिंग हेतै। अपने सब जरूर प्यार और आशीर्वाद देबै जी। गोर लगै छी। ई हमार बहिन मैथिली कॉमेडी के सुपरस्टार और अहाँ सबके बीच हमहूँ आयल छी। कल से हमर भी वीडियो शूट होतै, अहाँ सब देखैत रहब, अपन प्यार दुलार आशीर्वाद बरसबैत रहब। ढोराइ बाबू जी जी। किछु बाजि नहि रहल छी अहाँ। दूगो शब्द गुनगुना कऽ कनि एहि कनि श्रोता बंधुके एंटरटेनमेंट करी। अहाँके मुँह आवाज कान जेना बुझाय कलकतिया आम नाइट भऽ गेल हन। मछली मारि कऽ इतना तऽ केहन मुँह रहत। बुझाइया बारिशमे अहाँ खूब माछ मारलहुँ हन आ खूब खेलहुँ हन, ताहि दुआरे एना भेल हन। हूँ श्रोता बंधु, अहाँ सबके ततेक नहि मैसेज आबि रहल अइ कि जे पढ़नाइ मुश्किल अइ आओर किछु डिवाइसोके प्रॉब्लम आबि रहल छै, मतलब ताहि लऽ कऽ की हाल ये? अच्छा, अहाँ सब बताउ, अहाँ सबके बाढ़ केना कटैया? अहाँ सब बढ़िया से छी ना? घर में पानी उनी ना घुसल हवे? चंदन शर्मा जी, ढोरबा, ढोरबा जी कुछ तो बोलिए। कुछ तो ढोरबा जी, बोलिए। किया नहि ढोरबा। बजै छियै? ए, हम की बाजू? हिनका करीब से कनि जे छै से बजबाबै छी हम। ए, हम की बाजू यौ, हम की बाजू, हमरा लाज लगैया, हम की बाजू। क्या बात है! वर्ल्ड ऑफ बुझलिए कि एक्टिंग नहीं? ये तऽ घूंघट ये लऽ लू ने। न्यू ये ये न्यू लड़की कौन है जी? ये भी जो है एक अभिनेत्री हैं और हमारी टीम की नई है। अब इनका एक्टिंग और कैसा लगेगा आप लोग को, अब तो आप लोग ही जवाब दे सकते हैं। कल से इनका वीडियो शूट होगा। अभी जो नया वीडियो आएगा, आप लोग देखिएगा परफॉर्मेंस इनका क्या जाता है और फिर आप लोग ज़रूर कमेंट करके बताइएगा कि कैसा है इनका परफॉर्मेंस। क्या है, बुधनी जी बहुत अच्छी लग रही हैं, सुशांत चौहान। Thank you Sushant Chauhan. खबरदार, नजर संभाल कर आप लोग जो है निगाह को रखिए। काहे कि इस पे जो है सो ढोराई जी निगाह दे रहे हैं। और कथी लिखै छथि मेरा एतेक ने एहिमे कमेंट आबि रहल यऽ जे अहाँ सबके रिप्लाई नहि दऽ पाबै छी कि ललित जल्दी शर्मा जी, जल्दी आबैया। ढोरबा भाई, क्या हाल है, क्या हाल है ढोरबा जी? हाल समाचार नीक छै। गरई मछली मारि रहली हन बाढ़िमे, बुझली कि नहि? धान रोपि रहल छी। कलकतिया आम आ मालदह साथमे खा रहल छी। रविराज जी, बहुत बहुत धन्यवाद। अहाँ चैनल देखै छी हमर सबके और वीडियोके शेयर करू, आगे बढ़ाउ। अहाँ सबके चहिता कलाकार सब जे छथि, हिनका सबके हम जरूर मतलब अहाँ सबके बीच पेश करैत रहब। अहाँ सब हप गप करब और अहाँ अपन मनके बात जरूर पूछब। बुधनी जी, आप कैसे हैं? चंदन शर्मा जी। हम ठीक छियै चंदन जी, अहाँ ठीक छी? की स्थिति अहाँके इधर पानी के? जइए रमेश पुआ मंडल छियै जी, रे चंदन बुधनी जी जी। की के की केलहुँ? बुधनी जी, आपके पति जी का क्या नाम है? अमित कुमार। अहाँ बियाहो कऽ लेलियै? ई तऽ यौ हमरा अमित जी, अखन हमरा शादी नहि भेल यऽ। ए। बुझियौ। अगर अहाँके इधर कोई नीक लड़का यऽ तऽ खोजू, हम कऽ लेब, बुझल ने? जब शादी करब ने तऽ जतेक दर्शक, जतेक श्रोता बंधु छी, सबके हम बजायब, लाइव आके कहब कि हमर शादी एते एते तारीख के यऽ, अहाँ सब जरूर आयब। रियल में तऽ भूतनी जी के शादी न भेल छै, लेकिन ई मैथिली कॉमेडी में सुपरस्टार भूतनी ढोरा के जोड़ी हे, बुधनी ढोरवा। बनल छै दुनू गोरा के। रोज शादी हमरा सब होइ छै की अतेक नहि शादी कऽ लेली कि शादी से मन भरि गेल शूटिंग में। रोज शादी होइ छै, रोज सोहाग रात मनायल जाइ छै। एहि बेर नव कलाकार सब साथ में आयल छथुन। अहाँ ऐसन बात बोल दियौ कि नहि यौ अमरनाथ जी, अखन खाना नहि खेलियनि। अभी सोचलियनि कि अहाँ सबसे किछु गप सप करल जाय, कनि बातचीत कऽ लै छी, तकर बाद खाना खेबै। एहि हमर डायरेक्टर साहब छथिन, हिनका किछु तबियत गड़बड़ यऽ। आ इएह लऽ कऽ बहुत गुमसुम गुमसुम छी। ततेक ने धान रोपेलहुँ हन अहाँ सब जे छै से बरसातमे कि तबियत खराब भऽ गेल। तनि आशीर्वाद दियौ जे जल्दी से ठीक भऽ जैथिन। हिनका कारण हमर सबके शूटिंग रुकल यऽ। अखन जे चैनल मे वीडियो के लेटिंग भऽ रहल छै, हिनके वजह से। बेचारा जे है तबियत खराब छै हिनका, आ एहि दुआरे जे है विलम्ब से हमसब वीडियो बनाबे जा और रहल छी। हिनका शूटिंग में कुछ ज्यादा मेहनत करऽ पड़ै छै। अहाँ सबके लागैत होइत ने ई सब अच्छा कलाकार छै, नीक काज कऽ लै छै। एकर मतलब ई नहि छै कि हम सब नीक काज कऽ लै छी। हमरा सबके कराबऽ वाला छथिन जे दीपक जी छथिन, हमर डायरेक्टर के नाम यऽ दीपक जी, जे हमरा सबके मतलब कैमरा के पीछे बहुत मेहनत कराबै छथिन, तहने हमसब कैमरा के आगे अच्छा काम कऽ सकै छी। अगर नहि करेथिन तऽ हमसब फिर ओते अच्छा काम नहि कर सकती। एहन कोनो बात नहि छै श्रोता एहने बात बंधु। छै, सही बात छै जे मेन छै उचित बात जे छै। कलाकारों के अंदर में टैलेंट हेबाक चाही। ओ तऽ हेबे करै और छै, लेकिन कैमरा के तखने पीछे जाकऽ बहुत मेहनत करऽ पड़ै अच्छा छै, आब अहीं बहुत सब मेहनत कहियौ, कराबै माटि छै। अगर नीक रहतै तब तऽ कुम्हार ओकरा कोनो रूप दऽ पेतै या कोनो चीज ओकरा बनेतै, आ जब माटिए नीक नीक नहि रहतै तऽ ओकरा केना बनायल जेतै? घड़ा बनि जेतै कोनो भी माटिके? ओकर लेल स्पेशल माटि चाही। तऽ तहिना कलाकार छै। कलाकारके जे छै से अगर ओकरा अन्दरमे छै कला तऽ तखने जा कऽ कोइ निखारि पेतै ओकरा। एतेक जल्दी जल्दी मैसेज आबि रहल अइ जे मेरा नाम लीजिए, कतेक गोटेके नाम लेता ई सब। अच्छा बुद्धि जी, एगो गीत अहाँ सुना दियौ जे छै से। अहाँ एगो गीत गाबि देबै तऽ चारि चाँद लागि जेतै एहिमे। सावन वाला? हँ, अपने एगो जे छै से गीत। सावन के सोमवारी वाला? हँ, एगो भोला बा के जे छै से एगो दियौ नचारी। हँ हँ हँ, दियौ ने एगो भोला बा के। बाबा यो डमरू किए बजलियै, हम तऽ अबिते छलियै ना। बाबा यो डमरू किए बजलियै, हम तऽ अबिते छलियै ना। अबिते छलियै ना ये भोला, जलवा भरिते छलियै ना। अबिते छलियै ना ये भोला, जलवा भरिते छलियै ना। दानियो डमरू किए बजलियै, हम तऽ अबिते छलियै ना। बाबा यो डमरू किए बजलियै, हम तऽ अबिते छलियै ना। अबिते छलियै ना ये भोला, फूलबा तोड़िते छलियै ना। भोला यो डमरू किए बजलियै, हम तऽ अबिते छलियै ना। दानियो डमरू किए बजलियै, हम तऽ अबिते छलियै ना। वाह, बहुत सुंदर। क्या बात है, जोरदार ताली। कते कते सुंदर गेला हन भूतनी गीत। जी के देखलियै? लिए। कतेक सुंदर गेला हन ई गीत। नया नाम के नाम कर। देखो, हमरा भूतनी कहैया। हिनकर बुधनी जी। हिनकर बियाह नहि भेलन हन और सब भूतनी जी के लिए एक दर्शक बार बंधु आप भी लोग- कहै छथिन कि जे विवाह भेल छै, और साथ मे नव कलाकार जे आयल छथि रेखा जी, इहो कहै छथिन हम बुधनी जी। अहाँ सबके हंसी लगाबै तनका बोल देली, वहाँ सब बुरा ना मनाउ। देखियौ, बाजल नहि ने, कई बेर बाजलै की। अब एहि बेर हम चाट मारल तऽ हंसी लगावला हम बोल। अच्छा, अब आब हमसभ चलै छी किछु जानऽके लेल कोनो कोनो बात छै जे जेना ई सब पूछै छथि एते सवाल तहिना हमरो सबके पुछबाक अइ जे एहि बीचमे जतेक कॉमेडी आयल हन अखन एक हफ्ता 10 दिनसँ तऽ ओहिमे सबसँ नीक वाला कॉमेडी कोन छलै जे अहाँ सबके बढ़िआँ लागल कनि कमेंट करू ताकि पता लागे कि कई तरहके वीडियो अहाँ सबके पसन्द आयल हन। तऽ कोन आगा रखबै तब ने कमेंट। हँ, कमेंट एतै, हम पढ़ै छियै। अपने सब बताउ कि बीचमे जतेक भी कॉमेडी आयल हन ओहिमे सबसँ नीक अहाँ सबके कोन लागल बढ़िआँ? एगो दिल छै दूगो जान, केकरा से शादी, केकरा से शादी हेतै भगवान। अरे वाह, बुझि लियौ आइ वीडियो रिलीज भेलै हन ई एगो दिल छै दूगो जान केकरा से शादी आइ रिलीज भेलै हन। तऽ ई वीडियो बढ़िआँ। ई पंजियार जी छथि कोइ नजदीकमे, पढ़ैमे ठीक रहतै। राय जी, ये किया एना उदास छियै? कोनो बात भऽ गेल? कनिया से लड़ाइ भेल की हम की? नहि यौ। ई छथिन केशु पंजियार जी, बुझलियै? पंजियार जी। पंजियार यौ जी अमित छलथि हन। जी, ढोरबा जी अहाँके पूछैया कि जे शादी भऽ गेल यऽ? अमित जी पूछैया। नहि, कहाँ भेलै एखन तक, तऽ कुमारे छियै आ कृष्णा छियै बुधनी जी पर लगेने, बुझलियै? अपने सब भोला बाबा के पूजा करियौ कि हमरा दुनू आदमी के जोड़ी सेटलमेंट भऽ जाय। जी। बस इएह अहाँ सबसे कहबै, आब की कहब मनक बात। दुर्गा जी, रियल नाम बता दियौ एक बार, बहुत परेशान छथिन ई सब। हँ, एक हमहूँ बतेलियै ने ओहि दिन, अहूँ बता दियौ। आइ बहुत रविराज जी जे छै से परेशान छथि कि हिनकर नाम जे छै से ओरिजिनल नाम बताउ। बता दियौ। ताहि दुआरे अहाँके ई नाम जानऽ चाहै छथि। अमित कुमार जी लिखने छथि, कमाता है तो खाता है, ई वाला कॉमेडी हिनकर नीक लगलन। Thank you अमित वाकई ई जी। बढ़िआँ अमित जी, ई बढ़िआँ, बहुत बढ़िआँ कॉमेडी अच्छा छै। रिस्पॉन्स मिलल अहाँ और सब, अच्छा हमरो रिस्पॉन्स सबके ई देलियै। नीक लागल ई वीडियो। ई वीडियो कमाता है तो खाता है आ मेरा सैया घर चलाता है, बुझलियै? दिन भर भैंसी चराता है। इएह जे छलै हन से हिनके सैया घर चलबै छलै हन आ इएह बेचारा एहिमे दियर भैंसी चरबै छलै हन। ई बुझाइयो रहल यऽ जे महींसे चरा कऽ खन आयल हन। आ ई बीच में जे बेचारी बैसल छी, बुझाइ छै बस के ट्रेवल कऽ के एलै हन। एकर झमारल देह छै तऽ ई हवा लऽ रहलै हन, बुझलियै? डॉक्टर एकरा कहलकै एक घंटा बाद मिलेंगे। अच्छा, घबराउ नहि। अच्छा, आ बाजू कुछ कुछ। हिनको से अहाँके परिचय करबा दै छी हम। तऽ रेखा जी, हिनकर न हिनकर नाम भेल रेखा जी। इजोत में आइयौ ने, चेहरा निकालू ने बाहर। ई जे छथि से अपने मिथिलांचल के कहाँ से, अपना मिथिलांचल के बिलोंग करै छै? कहाँ अहाँके घर भेल, कहाँ की भेल, कनि श्रोता? सीतामढ़ी जिला। सीतामढ़ी जिला हिनकर घर भेलन आओर इहो इच्छुक छथि आओर काज केने भी छथि पहिले। आओर हमसभ चाहै छी कि अपन काज किछु अपनो ई चैनल पर देखेता आओर अहाँ सब जरूर एहिमे कमेंटमे बतेबै कि केहन काज लगलै हिनका। काल्हिसँ वीडियो हिनकर शूट हैत आओर बहुत जल्द हिनकर वीडियो रिलीज हैत 1-2 दिनमे, तऽ अपने सब जरूर बतायब। घनश्याम कुमार, क्या हाल है रेखा जी? वाह। बढ़िया है। बाप रे। अहाँ सब अपन बताउ। अयो। आबिते आबिते पसन्द कऽ लेलियै यौ रेखा बुधनी जी के चेहरा खराब छै कि रेखा जी के पूछे छै की हाल छै? नहि नहि, भऽ जाइ छै, बुधनी से बहुत बातचीत कऽ लेलखिन ने, जनैत हेथिन ताहि दुआरे। पहिले से के कॉलेज में पढ़ैत हेथिन, ताहि दुआरे डायरेक्टे नाम लेलखुन हिनकर। विजय जी कहै छै बुधनी बड नीक लगै छै। Thank you यौ विजय जी। देखियौ, ई एहि दुआरे I नीक love लागै you. छै कि आइ काल्हि फेरन लवली ज्यादा लगबऽ लगलै। आ फेरन लवली के जखने राज तऽ बुझबे करै छियै, चमकऽ लगै छै, तऽ ई चमकसँ तऽ नीक लगबे करत। नहीं बताए ढोरबा का नाम। अच्छा, नहीं, अरे हम बता आपको उदास दो। नहीं होने देंगे, आपको हम निराश जरूर मत होइए। बताएंगे रविराज जी, इनका ओरिजिनल नाम क्या है। ये वो इनका भी कान में बताएंगे। इनका ओरिजिनल नाम दशरथ जी हैं। ये मतलब घर का इनका नाम है दशरथ जी और ये हमारे कार्यक्रम में ये ढोरबा जी के नाम से आए और ढोरबा जी के नाम से होने के बाद ओरिजिनल नाम भूल ही गए। गांव से लेके हर जगह तक ये ढोरबा नाम से ही प्रसिद्ध हो गए, जबकि वास्तविक नाम इनका दशरथ जी है। तो आपको, आप लोगों को जानने का बहुत इच्छा हो रहा था कि ढोरबा जी का ओरिजिनल नाम क्या है, तो इनका नाम दशरथ जी है जी। हम नहीं चाहते थे कि आपको मतलब नहीं बताए, हम जरूर हर आप लोगों के प्रश्नों का जरूर जवाब देंगे। कुछ वाला क्या है कहानी में घर है ढोरबा क्या है? और ढोरबा जी अहाँ के जल्दी से अमित कुमार ढोरबा जी अहाँ जे छै जल्दी से लालसा पूरा मेहनत करू। लालसा पूरा हेतै अहाँके, मेहनत करै लए कहै छथिन। लालसा अहाँके जल्दी पूरा भऽ जायत, मेहनत करियौ। अहाँ जे पाबऽ चाहै छियै बुधनी के सोमवारी लेल सोमवारी करू। आ देखियौ, सावन शुरू। एतौ भी जे छै से उएह सवाल छै, एके गो दिल छै आ दू गो जान छै। आब ई दू दू गो जान के ई प्राण सम्हारि पेतै? ई फोफी के फोफा नहि निकलि जेतै? आँय? की लिखै छथि? Best wishes of Rekha ji for the new innings. मतलब रेखा जी एलथि हन, सब आदमी विश कऽ रहल छथिन। अहाँ सब बस आशीर्वाद दियौ, जहिना बुधनी जी के देलियन हन और दिलसँ प्रेम करै छियै, ओहिना इहो कलाकारके दियौ। और जरूर बतायब हिनकर वीडियो केहन लागल। बुधनी जी, अहाँके रियल हम तऽ कते बेर नाम बता की चुकल छी हम कहब? अपन रियल नाम। ई तऽ बताए चुकल छथि। हमर रियल नाम पूजा ये। बुझियौ। फिर से बता दै छी, बिसरब नहि। चूना लाल कहाँ है? हयो, चूना लाल गरई गाँव माछ में बाढ़ि गरई माछ मारै छै, बुझलहुँ? चूना लाल के गाँव में बाढ़ि ओकरा आ गेलै यौ। ओकरा घर के बाहर से एगो पलार बहै छै, तऽ ओहिमे ओ मच्छरदानी लगा के राति मे गरई पकड़ै छै। आ काल्हि हम सब जेबै एकरा गाँव मे शूटिंग करै लए, फेर लाइव आयब, आब देखायब अहाँके जरूर। हम एहिबेर देखबऽ नया वीडियो देखबऽ वाला छी। चूना लाल के गाँव, ओकर घर, ओकर माता पिता, हर आदमी से अहाँके मिलायब और ओतुका लाइव वीडियो जरूर बनायब और अहाँ सबके हंसी लागत, लेकिन देखायब कि केना गरई पकड़ै छै चूना लाल। की लिखै छथि? कमाता है तो खाता है, कॉमेडी बहुत सुंदर लगा, ऑल इन वन। वाह, बहुत बढ़िया, बहुत बहुत धन्यवाद। ढोरापुर के ढोरबा कहाँ भाग गया? क्या है कछुआ वाला? क्या था ये? एते स्पीड से नहि अथी चलैया कि ओहिमे जे छै से पते नहि लगैया। यहाँ से रोकिओ स्टार्ट सकै करू छै पढ़े एकरा। की ऊपर के जाए दो, नीचा से स्टार्ट वन करू। बीटीएल लाइव कॉमेडी, क्या बात है। मैं मिला हूँ ढोरबा जी से, डीजे। Thank you, बहुत बहुत धन्यवाद अहाँके। कहाँ पर मिले है? टावर पर? हजमा चौराहा पर। कि हजमा चौराहा पर? सतुआ पी रहे थे दोनों आदमी साथ में। पता नहीं। आप लोग कहाँ रहते हैं ओपी निशा जी? हम लोग अभी फिलहाल धरती पे है और नहीं, मजाक नहीं कर बारिश रहे हैं। में घर ही में है। बारिश में अभी हो रहा है बाहर और एक्चुअली हम लोग घर में है। और आप कहेंगे कहाँ घर है, तो दरभंगा घर है। दरभंगा घर छे तो कौन बात के डर छे यो? आओ आगे। गछ। चुनालाल द बेस्ट कॉमेडी है। क्या है ई? जय मिथिला समाज, जय हो। रामेश्वर यादव जी, सुपन जी, कुछ वाला गाइए। कोन वाला कहै छथिन गाबै लए? कछुआ वाला? कछुआ में गाना कहाँ थे? नहीं समझ एलै यौ, कनि लिखू। सोनी जी कहाँ है? सोनी जी कहाँ है? हाँ, ओ जे चुना लाल जे माछ मारै छै ने, तऽ सोनी पकड़ि पकड़ि के ओकरा राखै छै झोरा मे गरई के, बुझलियै? तू अभी यहाँ नहीं है, आए कि तुम्हें मिलाऊंगा। आइए, चलिए आगे आइए। दरभंगा में कहाँ से हैं? अभी सरकार घर के जे छै से पता बता दिअ कि आधार कार्ड के फोटो घीच के भेज देब, पहुंच जायब अपने। दरभंगा में हम सब बहादुरपुर ब्लॉक में छियै, बुझलियै? विजय गौन जी लिखते हैं, एक्टर हो तो ढोरबा जैसा, नहीं तो नहीं होना चाहिए। अब क्या कहेंगे आप इनको? Thank you, बहुत बहुत धन्यवाद आपको, कहाँ जो से? आपने हमारा बड़ाई किया। नहीं, कहाँ से धन्यवाद देंगे आप? कहाँ से? कहाँ से मतलब धन्यवाद दिल से। देंगे? दिल से, दिल। दिल से मैं आपको धन्यवाद देती हूँ। दे दीजिए, तहे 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 से दीजिए, शुक्रिया। और शुक्रिया अदा सो भी कर रहे हैं। अब ये स्टेज शो नहीं चल रहा है कि आपको 500 रुपये का पुरस्कार यहाँ मिलेगा। कर रही हूँ। क्या लिखा है? बुधनी जी यहाँ शादी जे ढोरबा जी के लालसा पूरा हो। बुधनी जी, यहाँ शादी कऽ लेबै तऽ ढोरबा जी के लालसा पूरा भऽ हाँ जायत। हाँ सरकार, हे अहाँ सब गोहार लगाबियौ। यौ। कृष्णा हिनका पर लगाने छियै जे केना पूरा होतै। 16 सोमवारी के व्रत करऽ पड़तै, किराना माय के हाथ उठाबऽ पड़तै। ई बाढ़ि में कमला जी के जे है नहा कऽ हुनका एक टंगा देबो पड़तै। हाँ, टंगा दिअ पड़तै तब जाकऽ हासिल हेथिन। काल्हि से तऽ हिनके कनिया रहबै हम। महीना में कम से कम 15 दिन तक कनिया बनबे करै छै। आ कमला घोरबा गंगा पंडा पुतो खाए अंडा, डायलॉग कीजिए। चलिए डायलॉग एगो दे दीजिए जिसमें ये पुतोह बनी रहती हैं, अंडा खाती हैं और आप इसको मना करते हैं कि पंडा है उस घर में जो है सो नहीं है। पूजा पाठ और करके उसमें गाना आपके गा के आए थे ना। हाँ, गाना गा वहाँ से के जो आप कीजिए। आते हैं वहाँ से एगो डायलॉग दे दीजिए। हम नहीं चाहते कि हमारे दर्शक बंधु का कोई भी फरमाइश अधूरा रहे। जी जी। आज दिल खोल के आप आइए। हाँ चलिए। कथी रहे हो? आप स्टार्टिंग में लोग था हम बाढ़ में अच्छे है ना? वाह, हाँ देखिए हाँ हाँ। कितना आप खोज खबर कर रहे हैं हम लोग को। देखिए ये जो देख रहे हैं हमारे कलाकारों को, ये बाढ़ में हेल करके आए हैं स्टूडियो तक और यहाँ से हेल करके कल हम लोग वीडियो शूटिंग के लिए प्रस्थान करेंगे। आज हम लोग पहुँचे हैं और कल सुबह से शूटिंग शुरू होगा और फिर आपको इस नए चेहरे का एक झलकता देख हुआ लीजिए। उभरता हुआ वीडियो नजर आएगा। नजर आएगा। आप कुछ जरा बोल के सुना दीजिए, दो पंक्ति में आइए पूरा एकदम। गाना गाइए, एक गाना गाइए। एक ठो एक गाना सुना दीजिए, मैथिली भोजपुरी हिंदी कोई भी अगर आता हो, ताकि आपकी आवाज इनके कानों तक पहुंचे, दिल तक पहुंचे। यो अमरजीत जी, अभी हम पति खोजिए रहल छी, जब मिल जात ना तो हम अहाँ के नाम बता देब। हाँ चलिए रेखा जी, एगो थोड़ा सा दो लाइन गुनगुना के सुना दीजिए, आपकी गा आवाज दीजिए, गा जो है। दीजिए, लोगों का जो है मन का बात पूरा हाँ। कर दीजिए। और ढोरबा जी कोई गाना सुनाइए, ओपी निशांत जी बोल रहे हैं। चलिए, मेरा बात नहीं सुन रहे हैं केशव पंजियार जी, जी सुन रहे हैं आपका बात। आपका बातें सुनने के लिए तो हम लोग लाइव में लाइव बैठे हुए हैं। बैठे हुए हैं। दो लाइन जरा सुना पहले दीजिए। आप गाइए तब तक हम लोग हाँ ढोरबा जी, जब तक शुरू जरा कीजिए। दो लाइन जो है सो आइए, गुनगुनाते हुए झाड़ते हुए आइए, पूरा एकदम आइए। अभी जो है सो राजा सलहेश का समय चल रहा है, उसी चारों में से तरफ गाना जो है सो अभी पूजा पाठ का अभी समय है। अभी सावन बस चल रहा है और सावन सावन चढ़ते ही समझिए कि एक तरफ इधर सलहेश पूजा अपने बिहार में, दूसरे तरफ कांवड़िया का बोलबम, हर तरफ भक्ति में वातावरण हो जाता है। हम लोग उसी दौर से कुछ सुनेंगे दो पंक्ति, तो सलहेश बाबा का या भोला सलहेश बाबा बाबा का। का या गोसाई का, वहां से एकदम गुनगुनाते हुए आइए, एकदम मोतीलाल जी को गुहारते हुए आप कदम से कदम बढ़ाते हुए आगे चलिए। हाँ चलिए आइए, हाँ गुहारते हुए उठाइए। आ दुलारा रे मोतीराम, अरे कहवा से तू अइला रे मोतीराम, आ कहवा चली गइल रे दुलारा रे मोतीराम। एक पर एक गीत सब जे है सलहेश के छै, लेकिन हमरा पूरा नहीं अबै है जे यहाँ के हम गा के सुनाबी। मोतीराम जी के, ई मोतीराम जी के अराहि क अराहि क अराहि क छोड़ देला। बेचारा के रास्ते में छोड़ देलियै। देखियौ ई पंजियार जे है से पूरा सिद्ध भेल पंजियार नहीं छै, बुझलहुँ? ई आराधा जनै छै, आगे तक नहीं लऽ जा पाबै छै। बुधनी आ ढोरबा जी के संग संग पूरा टीम के धन्यवाद। चुनाल मुकेश भाटिया जी, बहुत बहुत धन्यवाद मुकेश जी, मुकेश जी बहुत बहुत धन्यवाद। इसी तरह प्यार दुलार देते रहिए, आशीर्वाद देते रहिए। भाटिया जी को नमस्कार, good night. Good night, good night हमारे और बुद्धि जी की तरफ से। और साथ में क्या है आप? जाने वक्त बोल दूंगी गुड नाइट, अभी नहीं, अभी हम मेरे लाइव के साथ जुड़े रहेंगे। नहीं, अभी हम इनको सुनाएंगे जो है सो मतलब रेखा जी के आवाज में दो पंक्ति। रेखा जी उभर के आइए, रेखा थोड़ा जी, सा तन के अपनी आइए, आइए पूरा फेस अथी सुंदर करके। से स्वरों में जो है लोगों को थोड़ा गायन कर दीजिए। कोई भी गीत हो, हिंदी हो, भोजपुरी हो, मैथिली हो, पेश कीजिए, पेश कीजिए। आओ पूरा थोड़ा सा। नजदीक लाइए ना। हाँ हाँ चलिए आप देख गाइए। करके सुनाएंगे गाना। आपको जो है नजदीक सो नहीं, पास में लाइए ना। पास में अच्छा पास सुनाएंगे। में ये सुनाएंगे। हाँ चलिए ठीक आप है। सुनिए। सुनिए जेठानी जे तरनी मछरिया, पर गइल नून ज्यादा जर के भइल करिया, बलम दिहे गरिया हो दुपहरिया, बलम दिहे गरिया हो दुपहरिया। सुन देव जादे जर के भइल करिया बलम दिहे गरिया। Thank you so much. बस और इसके ज़्यादा मैं नहीं बता सकती हूँ, थोड़ा थोड़ा बोल रही हूँ। और मेरी ये जो पूजा जी, पूजा जी हैं, ये मेरी रियल नाम इनका पूजा है जी। और ये मेरी जेठानी बनी है, तो इसमें डबल सॉन्ग है जो देवर देवरानी जी और जेठानी जी दोनों बोलती हैं, तो ये नहीं बोल पा रही है, इसलिए मैं इनका वर्ड नहीं बोल पा रही हूँ, क्योंकि एक ही देवरानी हूँ मैं, ये जेठानी है। मैं ये जेठानी जी को बोल रही हूँ, जेठानी जी को कुछ दूसरे गाँव ना याद नहीं है ना, इसलिए इतना ही पे मैं बिलोंग करती हूँ और ढोरबा जी। आप लोग के लिए। पूजा जी और ढोरबा जी मनोरंजन कराते रहे, क्या था, मनोरंजन कराते रहिए, क्या बात है। Thank you. जरूर, कियाक नहि, अहीं सबके मनोरंजन खातिर तऽ हम सब। बीबी नंबर 1 पर डायलॉग एक कॉमेडी बनाइए। आप सभी से गुजारिश है कि हमारे कमेंट को जरूर शामिल करें। कन्हाई कुमार, क्या बात है। Thank you. और एक हम बिसरि रहल छी, चंदन जी जे छथि मुम्बईसँ, ओ बहुत बड़ा ढोराई जी अहाँके फैन छथि। फोन करै छलथि हन आओर बतबै छलथि कि अहाँके सब शो देखै छथि। कहाँ के छथुन? अपने इम्हरके छथि ओ, बिसरि रहल छी हम जगहके नाम। शायद ओ प्रोग्राम देखैत हेथिन तऽ जरूर ओ कमेंट करता। एखन ओ एडिटिंगके काम करै छथिन मुम्बईमे। बुझियौ। तऽ ओ चंदन जी के लेल भी दू शब्द कहल जाय। चंदन जी, खाली अहाँ जे हमर वीडियो देखबै, कहियो चायो पर बजायब जे हमसब जे साथमे बैठ कऽ पीबती चाय आय। नहि तऽ ओहिके लेल अहाँके मुम्बई जाय पड़त। मुम्बई जाय पड़तै। हँ। हेयो, आइ काल्हि लोक तऽ मोबाइलेमे मोबाइलेसँ भेज दै छै चाय, बिस्किट आ की कहै छै मिठाई। तहिना भेज दियौ एक बेर, हम एतऽ पीब लेबै। बहुत बहुत धन्यवाद चंदन जी के, जे अपना मिथिलांचल के आगे बढ़ाबै छथिन, देखै छथिन। ओना तऽ बहुते अइसन आदमी छै जे बाहर जाइके बाद, देश विदेश जाइके बाद तऽ अपन गामके भाषे भूलि जाइ छै, लेकिन अहाँ मुम्बई जा कऽ भी अपन भाषाके देखै छी। तऽ मिथिले के ने तऽ आओर छथुन। तैं ने लंदन कहै के छियै। थोड़े है। अपन भाषाके अगर मिथिलेके आदमी छथिन, लेकिन वहाँ तक जाकऽ अगर देखै छथिन, सम्मान करै छथिन, तऽ बहुत बहुत अच्छा लगै हमरा। बहुत बहुत धन्यवाद अहाँके दै छी जे कम से कम अपन भाषाके तऽ लिखने छथिन कि उजागर जियो केने छथिन। मिथिला कॉमेडी किसका है चैनल? ये चैनल भी हम ही लोग का है। हम लोग का ही है ये। A M film production YouTube channel के साथ साथ हमारे और भी अन्य चैनल है, जैसे कि आप लोग मैथिली ड्रामा कंपनी चैनल को सब्सक्राइब कर सकते हैं, जियो मिथिला कॉमेडी को सब्सक्राइब कर सकते हैं, मिथिला कॉमेडी सेंटर को सब्सक्राइब कर सकते हैं, ये मैथिली मजाक यूट्यूब चैनल को सब्सक्राइब कर सकते हैं। इस सब चैनल पे भी आपको नया नया वीडियो इनका मिलेगा देखने को हर दिन। इन सभी अन्य चैनलों पे अलग अलग वीडियो रोज ही आता है और आप लोगों को मनोरंजन जरूर कराएगा, इंटरटेनमेंट कराएगा ये वीडियो अगर आप लोग वॉच करेंगे, देखेंगे तो। और ज़रूर इन अन्य चैनल को भी सब्सक्राइब कर लीजिए: मैथिली ड्रामा कंपनी, जियो मिथिला कॉमेडी, मैथिली मजाक यूट्यूब मैथिली चैनल सेंटर। और मिथिला कॉमेडी सेंटर। इसको आप ज़रूर सब्सक्राइब कर लें। इस सब पे भी आपको सब पे अलग अलग वीडियो। अलग अलग वीडियो आपको हर दिन मिलेगा देखने को। अगर हम आपको, क्या था, बेगूसराय प्रोग्राम के लिए बुलाए तो आप आइएगा? जी जरूर एता, मुदा समय के साथ साथ, समय के देखैत, समय के रहैत जे छै से जरूर, किया नहि एता। समय साथ देलक तऽ जरूर जायब। कतारसँ देखै छथिन ई, की नाम छलै हिनकर, कतारसँ देखै छथि। वीडियो था इज्जत 2, उसमें क्या है, दरभंगा में मेरा नानी गाँव है, हजमा चौराहा पर। केशव पंजियार जी, आ बुझियौ अहाँके नानी गाँव अइ आ हिनकर अहाँके कोन गाँव यौ? हजमा चौराहा अहाँके दादी गाँव अइ की? हैं, नहि, अहाँके अपन गाँव भेल हजमा चौराहा? तब केस कटबै लए अहाँ ओतहि जाइ छी की? नहि यौ। तब? ओ अपने चौक पर कटवा लै छै। झोरा छाप नहि रहै छै हजाम हुनके सब। मलेशिया से देखै छथिन अजय Yes. Kumar. Ajay Kumar ji Malaysia से देखै छथि। बहुत बहुत हमें धन्यवाद दै छी यौ अजय जी जे मलेशिया से देखै छी। कहू की स्थिति है उधर? डीजे अजय दीवाना जी देखै छै जयपुरसँ, बुझियौ जयपुरसँ देख रहल छथिन इहो, बहुत बहुत धन्यवाद दीवाना जी के। दीपक जी नमस्ते, आपके चैनल को हम कन्हई कुमार बहुत खूब बड़ा बहुत बड़ा फैन है, साथ ही सभी कलाकारों को हम दिल से पसंद करते हैं। कन्हई जी बहुत बहुत धन्यवाद। एहिना अहाँ देखैत रहू और चैनल के आगे बढ़ाबू। अहीं सबके प्यार और आशीर्वाद से चैनल आगा बढ़ले हन और आगा और बढ़तै। बस अहाँ सब ध्यान रखबै तब जे त्रुटि जतऽ बुझाय बतायब, जरूर पूरा करबै। एहि बीचमे किछु तबियत खराबके वजहसँ नहि हम नीक नीक वीडियो दऽ पेलहुँ, एहिके लेल सॉरी। लेकिन काल्हिसँ शूटिंग शुरू अइ बाढ़िके आओर धन रोपनीके या एहिसँ रिलेटेड बहुत सारा वीडियो छै जे सब गोटे लिखै छी जे नहि एखन आयल हन, मुदा काल्हि सब शुरू हैत। हम जरूर चाहब कि अहाँ सबके फरमाइश पूरा करी और नीक नीक वीडियो बना कऽ कोशिश करब जे नीक नीक वीडियो बना कऽ अहाँ सबके पास मनोरंजन अहाँ सबके करा सकी। इतना स्पीड नहीं भाग रहा है ना। सो ब्यूटीफुल पूजा जी, आप बहुत अच्छे हो, आप हमारे सामने लाइव आते रहना। कौन है? हेल्पिंग गेमिंग चैनल है। हमरा नहीं कोई कह रहले ने बहुत अच्छे लग रहे हैं। हाँ देवराव रविराज जी कहे छथिन ढोरबा को नींद आ रहा है। आय? हाँ सही बात। हम ऐसा हो नहीं सकता है कि मुझे नींद आ जाए। हाँ जब तक मैं फिल्म में रहेंगे आपसे बात होती रहेगी तो मैं सो नहीं तो सकता। अभी मतलब ये है कि जब आप वीडियो में रहते हैं तो आप चुलबुलाते हुए रहते कुछ हैं, कुछ बोलिए, गाना ना सुनाइए, कुछ कुछ रहते हैं एकदम भक्ति से अपने रिलेटेड या उसमें, कोई अपने फैमिली। और जब आप यहाँ आ जाते हैं तो एकदम लगते हैं जो सही बात कहते हैं हम। देखिए आदमी ऐसा जो क्यों, है, ऐसा क्यों लग दूसरे रहे किस्म का हैं है। आप, ऐसा क्यों लगते हैं, हम्म? ऐसा क्यों लगते हैं आप? गाना गाइए ना कहीं, एक आइए जो है सो- सो आइए पूरा जो है से एकदम मिलाते हुए सही बात है। मीठा हुआ सुर में आप आइए, आए। नमकीन कर दीजिए माहौल को नमकीन कर दीजिए आप। 3-4 बार आपने सुर को उठाया, लेकिन नहीं, लग रहा है तार पे आ जाएगा। लेकिन हमें लग रहा है कि आपका सुर साथ नहीं दे पा रहा नहीं दे है। रहा है, मौसम की वजह से शायद ठंडा गया है। हमको लग रहा है कि बिजली का झटका लग चुका है। धोराई जी जी, आप जी। आइए पूरे मौसम में आइए, मौसम नहीं पूरे बन पा रहा बना है, के एकदम अच्छा से आइए गाना मौसम बना के। मौसम में गुलाबी तोहर गाल गोरिया, गुलाबी तोहर गाल गोरिया, लागै छौ गे बाबा गुलाबी ये तोहर गाल गोरिया, लागै छौ गे बाबा गुलाबी तोहर गाल गाल गोरिया, लागै छौ ये बाबा। थोड़ा सा गुजर जी आप अपने घोड़ा जी आप अपने आवाज में जो है आप अपने आवाज में गाइएगा, आप अपने आवाज में गाइए। हमारी तो तबीयत खराब है, नहीं गा पा रहे हैं। आप उसको जो है थोड़ा सा सुनकाते रहिए बात, हम धर लेंगे। नहीं आप जो धरेंगे तो गलत डाली पकड़ लेंगे। गुलाबी तोहर गाल गोरिया, करै छौ का बबाल, गुलाबी तोहर गाल गोरिया, मचबै छा का धमाल। आगे की है सरकार? दरभंगा में बाली हेरेलो, दरभंगा में बाली हेरेलो, बाली हरेलो गा, बाली हरेलो, जे बाली पेलक, जे बाली पेलक भेल उगे नेहाल, गुलाबी तोहर गाल गोरिया, लागै छौ गे कमाल, गुलाबी तोहर गाल गोरिया, लागै छौ गे बबाल, गुलाबी तोहर गाल गोरिया। लागै। पकड़ के एकरा रखू मोबाइल के। आय मोबाइल गिर रहल ये। म्यूजिक बजे के बाद जे धड़फड़ा के है मोबाइल यो, मोबाइल गिर रहल छै। मोबाइल में कर गुलाबी तोहर गाल गोरिया, लागै छौ गे बाबा, गुलाबी पेलक गे पायल पेलक भेल उ नेहाल गुलाबी तोहर गाल गोरिया लागै छौ गे बवाल गुलाबी तोहर चाल गाल गोरिया लागै छौ गे बाबा। चंदन शर्मा जी नहीं, दीपक जी आवाज मस्त है। मस्त नहीं है सरकार, हमर बीमार छी, मतलब फीवर छलै हन। ई शूटिंग करैत करैत धूप में एतेक ज्यादा रहलहुँ जे बरसात के समय छै, बाढ़ि बुन्नी के समय है। आ ओहि बाढ़ि मे जेना रहि कऽ बैट्रिक सर्दी आ जाय तहिना हम सब सर्दी आयल छी, बुझली कि नहि? बुझलहुँ एहिमे आ जखने शुरू होते कार्यक्रम तखने टनमना जेबै, नीक नीक बात आब पेश करबै। आब ई अपना बैटरी एहिना के चार्ज अहीं सब कऽ सकै छी, अहीं सबके आशीर्वादसँ आओर अहीं सबके नीक नीक कमेंटसँ हमसब चार्ज हैब आओर काल्हिसँ फेर नीक नीक वीडियो बनायब आओर अहाँ सबके मनोरंजन जरूर करायब। आशा नहि, पूर्ण विश्वास है कि एहि बेर धूम मचबे वाला वीडियो काल्हिसँ शूटिंग हेतै आओर जे अहाँ सबके फरमाइश रहतै ओहने सब्जेक्ट के चुनि कऽ वीडियो बनायल जेतै। बुधनी जी, अहीं के आवाज पर में ई सब जे छै से तखनी कनि से लोग हेतै। जे हिनके देख रहल है हँ आँखि गुड़ि कऽ तऽ आ हमरा सबके तऽ तारीफ अहाँ सब करै नहि छी आँय। सबसे ज्यादा वही के तारीफ करै है। बाप कनि रे। अहाँ अपन जे छै से देबै। अहाँके एगो गीतके बड़ा फरमाइश छलै हन, ई गेल छलियै हन, कोन छलै हन ई, अहाँके बहुत नीक गीत गेलियै हन, एगो शूटिंग जे छलै ओहिमे वीडियोमे छलै हन यादव जी अहाँके सैया सैया जी, बहुत बढ़िआँ छलै। अहाँ कनि दू लाइन गुनगुनैयौ ने, अहाँ जे गबै जे कोन छियै। वाला गाना देखै छै? से वाला? हँ, कनि गैयौ तऽ। तोहरा में बसे राजा हमार परनमा, रात दिन रहे बस तोहारे ध्यानमा। तोहरा में बसे राजा हमार परनमा, रात दिन रहे बस तोहारे ध्यानमा। दिल झूमे नाचे गावे जब तोहारा के पावे, दिल झूमे नाचे गावे जब तोहारा के पावे। बड़ नीक लागे राजा तोहरा संगवा हो, हम हई पिया जी के पतर तिरियावा, पियावा हमार पतरिंगवा हो, हम हई पिया जी के पतर तिरियावा। अब अहाँ कहियौ। शाबाश। एतेक जल्दी जल्दी जियो। मैसेज अबैए कि हमसब नहि पढ़ि पाबि रहल छी। जतेक गोटाके मैसेज नहि पढ़लहुँ हन सबसँ क्षमा माँगै छी कि हम हमसब मतलब अहाँ सब एतेक हमरा सबके ऊपरमे कृपा बनेने छी जे अहाँ सब कमेंट कऽ रहल छी, फॉलो कऽ रहल छी, लेकिन हमसब नहि कऽ पाबि रहल छी आ नहि पढ़ि पाबि रहल छी। मोबाइलसँ लाइव ई बना रहल छी आओर छोटा छोटा छै अक्षर, नहि पता लागि रहल अइ, एतेक स्पीडमे ओ जा रहल अछि, लेकिन जतबे हमरा सबके पढ़ल हेतै जरूर हमसब पढ़ब, बुझलहुँ? नजदीक कऽ कऽ जे छै से पढ़ल जाय। चलो केशव जी की कहै छै, आपका मोबाइल नंबर क्या है? मोबाइल नंबर डिस्प्ले पे चलाएंगे, आप लिख लीजिएगा। जी। गौरव कुमार जी, आप कनि पढ़ऽ दियौ। कतऽ अहाँ बैक कऽ देलियै? एकटा बड़का जे लिखल के कमेंट जे की लिखल से पढ़ै छी। ओ बड़का कमेंट अहाँ देखियौ अपना पढ़बै? सेना का ई करण कन्हाइ पढ़लियै कमेंट। हम आज इतने खुश हुए कि क्या बता। अच्छा ई कहू कि अहाँ एते कमेंट छोड़ि कऽ कन्हाइ जी के कमेंट पढ़लियै हन? बड़का लिखल छलै ताहि दुआरे हमरा कन्हाइ हाथ जी पर नहि लिखल एक कोनो। बेर जरूर अहाँ I love you ढोरबा लिख देबै। देखियौ अहाँके कमेंट पढ़ि रहल छै कि हम आज इतने खुश हैं क्या बताए, हम अपने कमेंट को अपने द्वारा शामिल किए जाने और उनके द्वारा पढ़े जाने पर हार्दिक दिल से धन्यवाद। आप सभी लोग हम सभी लोगों को ऐसे मनोरंजन कराते रहें जी। बहुत बहुत धन्यवाद कन्हाई अभी जी। छू दिया तो ना आगे हो रहा ना पीछे हो इसी रहा। तरह से लाइव आते रहिए विजय जी कहते हैं और हमारे दिल के शेयर करते रहिए विजय जी। बस आप भी इसी तरह से जो है सो हम कलाकारों को आशीर्वाद देते रहिए और हम लोगों के वीडियो को शेयर करते रहिए। भाग के चले तो। हाँ, ताकि जरूर हम समय समय पे जब भी समय मिलेगा तो हम आप लोगों के चहिता कलाकार कलाकार को जरूर लाइव लाएंगे। ढोरबा बाबा की जय हो। गोर लगै डोर गोर लगै छी गौरव कुमार झा। हाँ, गौरव कुमार जी लिखै छथि। धन्यवाद गौरव जी, अहूँके हमसब गोर लागै छी टांग छू कऽ, बुझलहुँ? I love you ढोरबा। ई मुंबई से छथि की छै? हम बबिल छी। देवी बबली मुंबई से। हम सब कमेंट देखै छी मुंबई। फिर की लिखल है बासोपट्टी मुंडे पीछे भागि गेलै उम्हर मैसेज फ्री में कऽ लेतै वाह वाह गर्दा गे गर्दा उड़ि गेल वाह I love you Dhorba देखियौ लिखो देलखिन ओ I love you Dhorba के छथिन ई लिखलथि हन I love you Keshu Panjiyar ji O Keshu ji I love you Keshu Panjiyar ji love you too Dhorba ji के तरफ से I love मैं भी बहुत बड़ा फैन हूँ के छलखिन हन विनोद जी हेलो बुदनी जी हाय विनोद जी वीडियो हाय ढोरबा जी I love you चलिए इसी तरह से कमेंट आता रहेगा लेकिन अब हम लोग थोड़ा सा और मतलब इनको जो है सो हाँ इनको जो है सो इंटरटेनमेंट कराने के कोशिश करे तो ढोराई बाबू एहन छै कि आब कनि किछु सवाल जवाब हेतै आब अहाँ ई कहू कि अहाँके ई दुनू कनिया में से कोन पसंद है अहाँके अगर विवाह के लेल अगर प्रस्ताव राखल जाय तऽ दुनू में से किनका चुनबै आइयो हाँ बुधनी जी अहाँ पर हम सुनू। कहिया से टिसना लगेने छियै बुझलियै हम्म। लेकिन बेचारी हमर सपना के साकार नहि कऽ रहल छथुन अच्छा तऽ बुधनी से अहाँ बियाह करबै तऽ फेर घर पर जे आ कनिया लेकिन अइ- बेचारी अच्छा सुनू कविता ने जी हमरा कहि देथिन कोन जी तऽ बुधनी के त्याग की नाम छनि रेखा जी रेखा रेखा जी के हाँ। तऽ हिनका तुरंत I hate you don't touch me कर देंगे अच्छा समझे कि नहीं आ इनको स्वीकार कर लेंगे हाँ। हिनका स्वीकार कऽ लेबै जी। आ हिनका की कहबै I love you don't touch me नहीं हमको I hate you कर देंगे I hate you आ, don't Rekha touch जी को स्वीकार कर तऽ अहाँ मतलब ई इंग्लिश कतऽ पढ़लियै अरे बाबूजी कोचिंग पर मतलब पढ़ते थे ना हाँ तऽ हम अच्छा हमरा एगो अहाँ सबके श्रोता बंधु एगो और बतबऽ चाहब अहाँ सबके दर्शक बंधु जी कि हिनकर इंग्लिश सुनि कऽ अहाँ सब गुमे रहि जेबै अहाँ सब तऽ पढ़ने हैब लेकिन एहन इंग्लिश नहि पढ़ने हैब हमरा उम्मीद अइ पूरा कनि अहाँ अपन इंग्लिश बाजि कऽ देखा दियौ तऽ हिनका ऊपरमे हिनका कनि सुन्दरताके ऊपरमे अहाँ कनि दू चारि लाइन इंग्लिश बाजि दियौ बुद्धि जी कनि हिनका छोड़ि दियौ लिया लिया धामी आइ से संभालू हँ कनि हिनका जे छै से धाम के धामिन के पास में छोड़ि दियौ बुझलियै आ कनि अहाँ सुन्दरता के हे कनि जाओ ना हमरा लग से केना सटै छी इतना तो सुंदर ना हँ छियै कनि भराई जी अहाँ इंग्लिश में हिनकर सुन्दरता के वर्णन करियौ कनि लिपस्टिक छै चेहरा छै नथनी छै आइयो तऽ कनि की कहै अंग्रेजी अहाँ अपन अंग्रेजी में अबियो ने अपन कनि इंग्लिश में बताइए अपन अंग्रेजी हाँ अपन अंग्रेजी में आओ पूरा एकदम जे छै से एक्सप्रेशन के साथ में आउ तऽ चलू आबि रहल छै तऽ एकदम मूड में अखन गोसाई हिनका देह पर नहि चढ़ल हन। गोसाई हेतन तब ई अंग्रेजी अंग्रेजी शुरू देवता। हेता हाँ अंग्रेजी देवता अंग्रेजी देवता के प्रणाम कऽ कऽ लिअ और आराधि कऽ शुरू हो Why show Shirawaring I had don't kiss नहि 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 कोन कतऽ कतऽ के बारे में की की कहै छै केस इशारा के ओठ साथ पर ला- केस ओठ पकड़ियौ ने बात ओतऽ पर ओहि सब हिसाब से कुछ कहियौ ने अहाँ पूरा यौ देखिए ई बात ठीक बात नहि नहि वर्णन ठीक अहाँ बात करबै ने आ वर्णन अहाँ करबै ने ओहिमे कि कान कतऽ छै लाइव में दादो जी बैठल छथुन हमर से नहि बुझै तऽ छियै अंग्रेजी देखऽ चाहती ने कि हाँ। अहाँ ओकरा आँखि के की कहै छियै केस के की कहै छियै उएह ने देखथिन बोल तऽ ना दादा जल्दी बुझथिन ने जे नर्सरी में ई पढ़ल छै कि नहि पढ़ल छै नर्सरी बाल तक को नहि पकड़ गेल के छी। लीजिए तारीफ कीजिए उसको भी तारीफ हाँ कीजिए आँख की तारीफ तारीफ के कीजिए तारीफ कनि अहाँ अपन अथी में करियौ हाँ। बाप रे। ऐसे भी तो स्मार्ट तो है ही आइ एहिमे गीत किया गबै छै अंग्रेजी पढ़ै के छै ने जल्दी से टाइम पूरा जाइ छै टाइम नहि अंग्रेजी कहाँ अभियो कनि इंग्लिश अपन जे छै बजियौ बजियौ अहाँके जे छै जे छै नहि आ रहल सिद्धि शंकर दीपक दीवाना जी चुप कौन से कहियौ ने की भेल अरे कोनो गीत गबे लिखै छै सब अहाँ किछु गीते सुतल गाउ छथिन अहाँ इंग्लिश में गीते गाउ सुतल छी अहाँ की इंग्लिश में गीते गाउ सुतल कहाँ छी तऽ सुतल नहि छै तऽ ओहिमे जे छै श्रोता बंधु कते तेजीसँ अहाँके फॉलो कऽ रहल छथिन आओर अहाँ छियै जे मतलब सुतल छियै नहि कोनो गीत सुना रहलियै नहि एक्टिंग कऽ रहलियै हन नहि किछु बाजि रहलियै हन जेना बुझाइ छियै मौन लेने छियै अपने शपथ ग्रहण केने छियै मछली बना के ले गरई माछ कतेक करी ढोरबा जी के लेल बेचैन छथि सब श्रोता बंधु हमर काफी कमेंट करैत रहै छथि हुनकासँ गप कराउ बात कराउ हुनकासँ किछु गीतनाद सुनल जाय आओर अपने छी हाय श्रोता बंधु नमस्कार हम गोरापुर के ढोरा बाजि रहल छी अपन बाबू के बेटा ओ तऽ सबके बुझल छै ओ तऽ सबके बुझल छै अब ले जाना 5 10 मिनट। अबियौ कनि अंग्रेजी अहाँ अपन लऽ कऽ। पूजा जी अहाँ बजियौ ने कुछो। देखियौ। अहाँ अपन अंग्रेजी लऽ कऽ अबियौ ने, अंग्रेजी लऽ कऽ अइयौ अपन। Don't this warning I had of this in a when so I had this me what is I had to fish when I was go this me a wild ये was me nine who is in I was my true way that was in true I have go when I can see smart handsome I walk a man use me in the frocks me the life to touch it and touch me I have my toast my darling sweetheart okay good night I got देखी। देखलियै? नहीं। देखलियै ई कोन जे अंग्रेजी पढ़लखिन से हमरा नहि बुझि पड़ैया कि अहाँ सब ई अंग्रेजी के बारे मे बुझने हेबै। ई भेलै शुद्ध, ई जे छै से चौपट अंग्रेजी भेलै शुद्ध क। एते इंग्लिश में हम अहाँके दुइयो गो वर्ड सीखली, स्वीट हार्ट आ गुड नाइट, बस ऐसा ज्यादा। मानो नाइट। गुड इंग्लिश के जे छलै हम नीक से पढ़लियै ने, ओकरा की केलियै सिलौटी पर पीस कऽ। बसिया भात वाला गाना गाइए, हमारी फरमाइश को पूरा बसिया भात वाला कीजिए। गाना कहाँ था उसमें? कनिया मारैया हमरा लैते लाई। म्यूजिक के साथ। आओ। धरू धरू। धरू। ला हाँ गए। ए हमरा मारैया कनिया लाइते लाइत लाते लात। लाते लात। ए हमरा मारैया कनिया लाते लात आ खाइला दैया बसिया भात, कनिया मारैया हमरा लाइते लात खाइला दैया बसिया भात। हमरा मारैया आहा ओ आहा हमरा मारैया कनिया लाते लात खाइला दैया बसिया भात, कनिया मारैया हमरा लाइते लात खाइला दैया बसिया भात। दू चारि लाइन जे छै से भऽ गेलै, एगो दूगो लाइन। एते देर के बाद तऽ ई गेला हन। एक लाइन। एहने अहाँ सब जे छै से हिनका बाँस करैत रहियौ, ई गबैत रहता, बिना बाँस केला नहि गबै छै। मोबाइल से सिखाल, दीपक मोबाइल से सिखाल करू। गाना? हँ, गाना एकरा मोबाइल ये से गाना जे सब छै। जानै छै, सब गाना जानै छथिन, बुझलियै? ओना हमर आवाज केहन छै सरकार, अपने सब कमेंट में सेहो लिखियौ। फटलाहा छै कि बेस वाला छै कि टोन वाला छै? अच्छा, ई लिखै छै मोबाइल के कनि एक बेर हिनका सीधा आ सीधा करू। भेलै आब। देख लियौ। हिनकर सबके आ सीधा के मतलब जे है बेचारा पूरा फेस टू फेस देख रहल छै। झपा जाइ छलै ने, हाफ पासपोर्ट साइज देखाइ छलै। एहि दुआरे जे छै से बहुत शुक्रिया तेरी मेहरबानी। रेखा जी, खाली अहाँ जे छै से गुम लगने छी जेना चोरनी बैसल रहै तेनाहिते। तेना अहाँ बैसल छी, किछु नहि बजै छियै, नहि कोनो अथी छियै तऽ। ऐसन कोनो बात ना छै। आशीष पाठक जी, मेरा नाम भी लिया जाए। आशीष पा आशीष पाठक जी छथि। आशीष पाठक जी, आपको धन्यवाद जो हमारे वीडियो देख रहे हैं और हमारे कलाकार से आप फेस टू फेस बात कर रहे हैं लाइव के द्वारा। अरे बाप। धन्यवाद। एकर कलाकार से बात करै छै, एकरा से नहि। जितना अच्छे सिद्धि क्या है, सिद्धि शंकर जी, जितना अच्छा आप लोग ढोरबा जी और ढोरबा जी का गाना और बुधनी जी, जितना अच्छा आप लोग एक्टिंग करते हो उतना अच्छा गाने भी गाते हैं। चलू, thank you yo. जय हो, खाली जय हो के लिखने है यो। सब सल्यूट। कमाते हैं तो खाते हैं, भर दिन भैंसियां चराते हैं वाला गाना गाइए। की रहे ओकर मुखरा? पकड़ियो कनी, पकड़ू। कमाता हूँ तो खाता हूँ चराता हूँ। हँ, अहाँके कनि शुरुआत कऽ दियौ बुधनी जी, तब ई जे छै से पहिले इसी ना कहाँ जो गाना गाता था। पहिले अहाँ जे छै से शुरुआत कऽ दियौ। लबर बाजे में तूने छक छजार रे, ये था ना मेरा। हमरे से पे चले छंबवा घर रे। कनि भोर भोर आके खाली टटिया। हँ, चलू गइयो तऽ कनि बुधनी जी, दुनू गोटे कनि भैंसी चरबऽ वाला जे गाना छनि, कनि दुनू आदमी मिला कऽ कनि गइयौ। आब जे श्रोता बन्धु जे फरमाइश डिमांड करै कऽ छै देलकै तऽ बेचारा के तऽ पूरा करहे पड़तै। ओ जरूर। धरियौ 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 बुधनी जी। केकरा धरथिन? मतलब गीत के। ओ हँ। लबर लबर बाजे ने तू नै छ कुछ जर रे, आ हमरे साय पर चले छ बौआ घर रे। लबर लबर बाजे ने तू नै छ कुछ जर रे, हमरे साय पर चले छ बौआ घर रे। आ भोरे भोरे आके खाली टेटियाता है। ए कमाता है तो खाता है, जे जा कमाता है तो खाता है, भर दिन भैंसी चराता है। कमाता है तो खाता है, भर दिन भैंसी चराता है। अच्छा। समझी कि नहीं समझी? वैसे ही खाते हैं। आपकी मुस्कान दिल जीत लेता है बुधनी जी। मनीष जी कहै छथि जे अहाँके मुस्काने दिल जीत लैए। चलो, बहुत बहुत धन्यवाद। और मनुष। ई जे छै कहै छै जे मैं दुनिया भुला दूंगी अपनी सै के लिए, कनि गा दीजिए। बाप रे। के कहै छथिन? सनम जी। छलथि हन, अहीँके चाहे वाला छलथि हन, नाम नहि पढ़ि पेलहुँ। सनम जी कहियौ ना, नाम नहि पता लगलै तऽ सनम जी कहि दियौ। कनि जे छै से गाबि कऽ सुना दियौ। मैं दुनिया मैं दुनिया भुला दूंगी अपने सै के लिए, मैं दुनिया भुला दूंगी अपने सै के लिए। ओ मेरा सै है अपना, मैं सै का हूँ सपना। मेरा सै है अपना, मैं सै का हूँ सपना। मैं सब कुछ मिटा दूंगी अपना सै के लिए, अपना सै के कनि लिए। स्पीड मैं में लिअ। दुनिया कनि स्पीड में। भुला दूंगी अपना सै के लिए। मैं दुनिया भुला दूंगी अपना स्पीड में। सै के लिए। म्यूजिक बजना चाहिए। मैं दुनिया भुला दूंगी अपना अपना सै सै के लिए, मैं दुनिया भुला दूंगी अपना सै के लिए। मेरा सै है अपना, मैं सै का हूँ सब एक से मेरा सै ओ बेसुर भऽ गेल। मेरा सै है अपना, मैं सै का हूँ सपना। मैं खुद को मिटा दूंगी अपना सै के लिए, मैं दुनिया भुला दूंगी अपना सै के लिए। कृष्ण जन्माष्टमी में आप लोग का प्रोग्राम कराना है, कांटेक्ट नंबर दे। मनुष मनीष जी, मनीष मिशन जी, जी मनीष जी, आपको चैनल से नंबर मिल जाएगा। हमारा ये चैनल जो है उस पर आपको नंबर है, आप इस पे कॉल करके कांटेक्ट कर सकते हैं। आपको प्रोग्राम होगा जन्माष्टमी में। मैं मुंबई से हूँ, I am क्या था, स्टूडेंट। अच्छा, बहुत सुंदर गाया बुधनी जी। सिद्धि शंकर जी, आप लोग किस जिले से हैं? हम लोग दरभंगा जिला से हैं। हम लोग सब एक ही पुदीना जगह वाला के हैं। गाना गाइए, पुदीना वाला गाना। पुदीना मैं वाला। सुधीर कुमार ढुआ, बुधनी जी और ढुआ भाई के धन्यवाद बोलते हैं सुधीर कुमार। धन्यवाद। Thank you yo Sudhir ji. Sudhir जी अहाँके को। बहुत बहुत धन्यवाद। कुमारी संगीता मैं आपकी फैन हूँ। Thank you Sangeeta जी। हमर कस्टमर तू क्या कह देली? चाहे कोई रहे छै तऽ अपने आ thank you Sangeeta ji. Jeevach Kumar ji लिखते हैं आप लोगों का प्रोग्राम बहुत अच्छा लगता है। अब जाओ। जीवच जी तुमको बोला बहुत तुमने बहुत thank you बोला। धन्यवाद। Keshu Panjiya ji, Putni ji, happy to all, Dharmveer साहब। तऽ श्रोता बंधु आब जाइके हमरा सबके इजाजत दिअ, फेर जखने समय हेतै मिलतै तऽ जरूर फेर हम कोनो नया वीडियो लऽ कऽ आयब अहाँ सबके पास। फेर आबै छी लाइव, फेर दू तीन लाइव दिन हम सब फ्री आयब। जरूर एक दू दिन के बाद आयब। आब शूटिंग शुरू भऽ चुकल छै तऽ रहब 10 या काल्हिसँ, 20 तऽ आओर अभी कोनो ने कोनो वीडियो लऽ कऽ काल्हिसँ जरूर आयब। बाढ़िके सीन सब देखायब अहाँके गाँवमे केहन बाढ़ि आयल छै। बाढ़िमे काल्हिसँ ई ढोरबा जी कमाल करता। ढोरबा जीके देख लियौ काल्हिसँ ई बाढ़िमे जा रहल छथि। बस आब अहाँ सब जे छै से आशीर्वाद दऽ दियौ ढोरबा जीके कि बाढ़िमे सही सही हेल कऽ अहाँ सब लोग फेरसँ पुनः दोबारा मिले, कियाकि पलार में जे कियाकि पलार में जे छै से बेचारा के मलार नहि निकलि जाय कहीं। ओ डायलॉग यादे है। हँ। दहा कऽ जइए बैठ कऽ जे कतऽ कोन गाँव गेलियै। हँ, ओ सब डायलॉग सब यादे छै। तऽ श्रोता बंधु जाइके जे छै से आब इजाजत मांगै छी अहाँ सबसँ। फेर अहाँ सबके चहिता कलाकार लऽ कऽ हम फेर प्रस्तुत हैब। तऽ चलल जाय एक बेर मिथिलाके दू पंक्तिमे गीत गाबि दियौ, फेर अपना सब जे छै पुनः जे छै से बुधनी जी हँ। एक बेर कनि दू पंक्तिमे मिथिलाके कोनो वर्णन नहि भेलै हन एखन तक। अरे हन सुन्दर नहि कोनो गाम यौ भैया, एहन सुन्दर नहि कोनो धाम यौ भैया, आ सबसँ पाबनि एहि धरती पर मिथिला गाम यौ भैया। सबसे पावनी धरती पर मिथिला धाम यौ भैया। अपन मातृभाषा मैथिली सबके यौ बाजू यौ, चाहे रहू मुम्बई दिल्ली या पंजाब कमाबू यौ। अपन मातृभाषा मैथिली सबके यौ बाजू यौ, चाहे रहू मुम्बई दिल्ली या पंजाब कमाबू यौ। मीठी बोली मैथिली पहचान यौ भैया, मीठी बोली मैथिली पहचान यौ भैया। हो सबसँ पाबनि एहि धरती पर मिथिला धाम यौ भैया, सबसँ पाबनि एहि धरती पर मिथिला धाम यौ भैया। चलू बहुत बहुत धन्यवाद बुधनी जी, आइ मनोरंजन करौला अपने सबके। बहुत सारा गोटे छथि जिनकर कमेंट नहि पढ़ि पेलहुँ, ओहिके लेल सॉरी मांगै छी, सॉरी कहि रहल छी अहाँ सबके, क्षमा मांगै छी अहाँ सबसँ। बहुत सारा आदमी लिखने छथि मजदूरी पर वीडियो बनाउ, कोइ लिखने छथि किछु, सब कमेंटके हम पढ़ब आओर इएह सब सब्जेक्ट पर काल्हिसँ हम जरूर वीडियो बनाउ। गुड़ के दरो वाला सॉन्ग गाबू, कोन वाला सॉन्ग? मजदूरी पर वीडियो बनाउ, जरूर बनायब। फेरसँ नदिया शुभरात्रि यौ अशोक जी अहाँके। समाचार कहाँ छै? House very nice video Veeru Kumar Paswan. Veeru ji बहुत बहुत धन्यवाद वीरू जी। गुड़ के दारू वाला सॉन्ग, ओहो पर में वीडियो बनते, गुड़ के दारू पर सॉन्ग। लवली गुड़ की दारू कहै छै ओकरा? हाँ, गुड़ की दारू। गुड़ के दारू वाला जे बनल रही ने। इंदल शर्मा जी गुड नाइट। हमरो नाम लिअ डेंजर राजा जी। अयो डेंजर राजा जी कहै छथिन। नमस्कार danger Raja ji, I love you Dhorba ji के तरफ से आपको। तब गुड नाइट कह दियो। गुड नाइट, खा के सो जाइए क्योंकि काफी रात हो चुकी है। सुबह उठेंगे फिर वीडियो बनाएंगे, रिलीज करके आपके पास पठाएंगे। हमरा बगल में जे छै ने ई नया कलाकार आयल, इहो काल्हि से वीडियो बनायत अहाँ सबके बीच में। जे वीडियो में कम हेत से सब जरूर कहबै। आओर काल्हि से वीडियो के साथे काज करत। आ हिनकर शुभ पूछै नाम छथिन, भेलै हँ, रेखा जी। रेखा जी हिनकर नाम यऽ। कोन जिला से छथुन? सीतामढ़ी से, अपना मिथिलांचल के छै। सीतामढ़ी। तऽ शुभ रात्रि, रखै छी। फेर मिलब बहुत जल्द नया वीडियो लऽ कऽ।